छी त हम बोलै छी त हमर आवाज नीचे रह जाइया। अहूँ बेचू हमहूँ बेचब। अरे हमहूँ ने सादा लेबै खरीद के ये। त कम बोलू ना, एते जोर से बोलबै हमरा बाप की सबसे बात कर। आबू आबू ताजा मछली लोकल नहीं बुआरी रौ कतरी। आबू आबू जा सब कोई जा जा पैसा लगा ले जाय जाओ ले जाय जाओ ले जाय जाओ ले जाय जाओ। हरियाली पाकल पाकल माल दे आओ ले जाय जाओ ले जाय जाओ। हां आओ लोकल मछली लोकल मछली लोकल मछली। कते बोलै छी? अई अहां बजै छियै हम क्या बोलबिया? बुझाइ छै जरा चमनिया पूरा कंठ में हाथे दऽ देनी। चमनिया कंठ में हाथ देने टाय टाय दखिन सब बजने हा। त हमरा त बेच दियो, हियां पर आके बोलै छी त कोई सुनै छै? हमरा आम ला बोलै छी त अहाँ के धिया पुता दूगो, हमर धिया पुता नहीं है। ये आम ले जाओ ये ले जाय जाओ ले जाय जाओ। अखनी आम के सीजन है, नहिरा ल जाए ससुरा ल जाओ। आबू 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 नहिरा ससुरा छा आय कथी है? मछली है बउआ रे मछली। आलियो ना बउआ आम ले रौ बुआरी कतरी लोकल डबरा वाला। बुझलो? सामने साटू सामने साटू गाहक सब के आबे दियो। ऐसे लगाओ साइकिल। हां आवे जाय जाओ आवे जाय जाओ लोकल डबरा वाला मछली बुआरी एक नंबर रौ कतरी नहीं। आम वाली केना आम दै छी? मछली है बुआरी भेलै यहाँ के 130 रुपये। बुझलियै? देखे ना मर्दाबा कते बोलने है। हां आ चुप रहो नै। केना मार दै छी? 100 के 1.5 किलो। कते यहाँ लेबै बउआ? 1 किलो। हां 1 किलो। 100 के 2 किलो आम दै छै, अहाँ दै छै 1.5 की किलो। कहल के जे 130 रुपया दऽ दियौ। हटाओ ला लाओ 130 रुपया। यौ एते हलाक लगल छै, हमरो मछली लै के छै। कोन कोन मछली अहाँ के? बुआरी है 130 रुपया आ सौरा भेलै यहाँ के 140 रुपया। ये पहले हां आम लियो ना। नहीं नहीं भेलै यहाँ के 150। बंद करू ना भी। सुनो ना। हां एक समय हम 1.5 किलो दै छियै, कहां दै छै 2 किलो? ये बे ओइ चौके पर दै छै त हम चलि दै छियै। गरई भेलै यहाँ के 220 रुपया। मछली वाला के ओइ के बाद गैची भेलै यहाँ के 300। त अपना उठल से हुआ पर खारो का बोलो ना। ये अहाँ बढ़ा लागल छै ना मछली लिअ दिअ त जाओ। हम कोन कोन मछली लेबै? 100 के 1.5 किलो 1 किलो सौरा मछली लै के छै। सौरा यहाँ के 132 के होत। बुझलौ की नहीं? बुआरी लेबै त 136 के होत। ओइ के बाद सिंघी मोमरा गैची गरई लेबै त 230 रुपया के होत। अच्छा बुझलियै? देखो जे बर्फ वाला य कि ताजा य? ए एक नंबर छलमल छलमल करै है। बुझलौ की नहीं? अपने डबरा में के भेलै ना। केना दै छै? अच्छा दाम लगैयो ना। 100 के ज्यादा से ज्यादा 2 किलो देब, 4 किलो नहीं देब। जाओ पैसा के लेके आओ जाओ। दाम पूरा फिक्से है। किलो के 4 100 के 4 किलो। सौरा नहीं नहीं 4 किलो है जाओ जाओ। सौरा यहाँ के जे 155 रुपया दऽ दियौ। 4 किलो कहाँ हम आम दे? 155 के हम 1 किलो माछ लेबै, से आम केना लऽ लेबै जे आम रोटी खा लेबै? ए ए कहलियै त महकै छल। अये चाची आइ जाओ। हां बोल लऽ लू ना। सौरा केना दै छ? 155 रुपया त कहलकै, 5 रुपया छोड़ि दै छियै। 150 के लेबही? 100 के 2 किलो दै ह। बुझियौ हे न्यू ना ये ये। हां ये मर्दाबा बड़ खेला रहै, सड़ल पाकल मछली रखले रहै छै। ओनाहिते अहाँ के कत लियो लियो। सही के छै दाम त एतेक राखल छै के कोन पोखरि के छै? सैया डाही बेटवा डाही छुछेला खा चलला जकर चिकन सामान बट्टी काल मछली सड़ल है। बट्टी काल निकाल जल्दी बट्टी। मालिक अभी तक कोनी जल्दी निकाल जल्दी बट्टी। मालिक अखनी कहाँ बिक्री बट्टा भेलै हन? रे तू की बुझै छी रे? हां जहिया आबै छौ तहिया तू तब कहै छी बिक्री बट्टा नहीं भेलै। की बुझै छी रे तू? वएह तऽ कहि रहल छी तखनी से मुँह भुका रहलियै ना गाहक अबै है एको गो। हमरा बुझाइ जमीन जे है आ ठीक नहीं है। है जमीन के बारे में बात कर छे रे? हां तोरा के तऽ पहिले मना करै छलियौ, सही जमीन पर रहै छै तऽ बट्टी लेबे करबो। तू सब की सोच लेली रे? से तऽ यहाँ के जमीन ठीक है बट्टी लेबे करबै, लेकिन बिक्री नहीं भेलै सरकार तऽ अगिला हफ्ता वाला में दऽ देब ना। एहिमे हम की करियौ? नहीं बिक्री भेल तऽ हम की करियौ? काका तू सब की सोच लेली? हैं आठ आठ अहाँ बाप के जमीन है, अहाँ बाजब हमरा ना। हम सब गलती भेलियै आ एना जे बाजै छथिन तऽ नीक काम। बेचारी एखन आम लऽ कऽ बैठबे केलखिन, एखन एको कलम अहाँ देखै लए आयल छलियै, देखै लए ये सुनो कखन बैसला कखन नहि बैसला। एको कलम अखन तक नहीं बिकलै हन। देखियौ सौंसे मछली पड़ल है। हम कुछ नहीं बुझी कुछ नहीं। बोले नहीं बिकले ते दाम रखता के लेता। चुप रहू ना कन्या निकाल जल्दी। हाय रुकथिन ने जल्दी जल्दी। मालिक मालिक 10 रुपया तत्काल ल जाओ बुझली। आ ओहि के बाद अगला हफ्ता में जे लगतै हटिया ताहिमे जोड़ि कऽ दऽ देब। रे तोरा सही 10 टकिया हम भीख मांगे ला रे, भीख मांगे। हाँ चल ले, हम नहीं ले छु। अब बिक्री बाटा नहीं है तो की करबै हम? नहीं तो हम की करियो? सुनथिन ने पहले हमर दोस्त पहला गई की हम ही आर छिए आ केना बोलै कहां छै? को लेके यहाँ सब लेथी तो हम अहाँ ले ले आल छी पैसा ना? भर जेतै। लेके आल लिया रे तो जाओ ना, कथी भाषण केने छियै त? आ लेथिन मालिक। की बुझ लेलियै मालिक के? ए मालिक के की बुझ लेलियै अहाँ? 10 गो रुपया हम भाड़ा लकलियै घर से की ए मालिक ठीक है त कहै है गाड़ी नहीं मिले त हम पैदले चले त वो 10 रुपया बच गेलै। बहुत कोनो जरूरी नहीं है ये हमरा आम दिया पूरा का पूरा चाहिए। अगलो हफ्ता अहाँ सब अनैटा केने चलिए। गाड़ी केना दै छ? है चुप ना, देखै न फंसल है मालिक से। ये हमरा सही से दाम करू, 1 किलो आम दिया हम जाइ छी। लिया ना 10 रुपया मालिक रख लू ना। नहीं हमरा सोहरदे मन से दऽ देबी त ठीक छौ, नहीं तो आइ हम देखा दै छौ तोरा के बवाल क के। चुप रहथिन हमरा नहीं मालिक ना नहीं करथिन, हम सब गरीब आदमी छियै। हमरा सब गरीब आदमी हैं? तू बाप का जमीन पर आयल छी, बाप का जमीन पर। मालिक है है अहीं के जमीन है, लेकिन हम सब छै बिजनेस केना हार की सोच लेने छ? सबके आइ धन मना दै छु। सुनथिन काका, हम त नहीं हिनका जमीन पर कोनो सामान ल के बेच रहल छै, बढ़िया बेकाल छै, हम त गहिकी छियै, लेकिन एना जे बेचारी गरीब आदमी के एना के सताबै छथिन नीक लागै छै हिनका? अहाँ के कल, अहाँ के कालू बाजल, अहाँ के कालू देले लाठी देब हम अखन के। अरे सब तक पार दे मालिक, ला पर ला पर बेचारी के ढकेल देलियै यहां। है छोरा तोरा सब के कारण हो रहल ओकर। है चल बट्टी का, बट्टी का लगने है बिकते माल तब यहां के दे बटियो। तोरा कहलियो रे बट्टी देला, तोरा कहलियो कि नहीं? सबके हम उल्टा तुलटा देबू। रुको ना, पैसा हम देब अहाँ के ना ना के जोड़ का, लेकिन उन बेचारी के यहाँ किया ढकेल देलियै? तोरो अगलो हफ्ता समझे नहीं चले तोरा, लेकिन तू सुन ले एको बेर की समझे नहीं रहियै। अगला हफ्ता, अगला हफ्ता क्या रुपया देने छली तू यहाँ बता? क्या रुपया देने छली? पूरा पाई देने रही हम 15 रुपया। जहाँ दे के चलो तोरा 25 रुपया, तहाँ 15 रुपया देली। हाँ तू कहली मालिक हम अगला हफ्ता दै छी, दै छी अखन तक कहा देली? जोड़ के दऽ देब। पैसा के ते घमंडी नहीं करथिन, अमीरी एक समाना नहीं रहै छै, कखनो जे छै से ओकरा गरीब भी दिन देखऽ पड़ै छै। हैं अहाँ कथी लए आयल छी? कथी लए हम कथी लए आम लेली त हमरा ठेलखिन कि ला अखनी जे छै से हिनका सबटा उल्टा देतियै ने त केहन मौत चलि जेतै। पहिया के जमीन पर खड़ा है कन ई कल्ला कि नहीं? एक कल्ला एना जे करै छै से अपने जमीन दऽ के एलखिन हन अखन। तोहर जमीन हकी, तोहर जमीन ना, ई रोड सरकार के छै, सब के छै, हिनके लागल छै। हम अपना अथी से कहै छै, मुंह सम्हार के बात करथिन, शरम है जाथिन ओने दिया कनी आम हम चलि जाओ, केहन खटबाना चलो त निकलो। आ लेबै ना मालिक, अभी तक बोनी नहीं ला शरम हेबे नै करै छै ना करती। मालिक लिउ 10 रुपया लू, लेकिन दाम नै कहै। आ हम लेने बिना चलबो ना एतऽ से। त 100 के 2 रे नहीं त हम सबटा सामान लेने हम चल जेबो अपना घर पर। बिक्री नहीं भेलै हन तै दुआरे अभी राखू ना थोड़ा पैसा बाद में लेब। ये 1 किलो आम भ गेलै ये लिउ ना रोतो। हां त सर फटर के ने आ की भेलै बाजू जल्दी। कते रुपया के आम भेल? 100 रुपया देबै 1 किलो देलियै। हां लेकिन कनिया अखन त पैसा हम नहीं, अहाँ घर पर हम ल लेब। देख लियौ इहा टपर टपर बाजै छै अखन से। हैं त हिनका से सामान लेली हम जे बोलै छथिन त हमरा बीच में बाजला हक सकता लाख शरम। हम अहाँ के प्रधाना देलहुँ जे ई जे अमीरी और पैसा पर घमंड करै छथिन, गरीब आदमी अइले बेचै ले त एकरा बोहनी बेटी हेतै 2 पैसा के बेचतै तब गरीब है। हां गरीब है, गरीब रहते त पैकारी करते। हां एना जे कहै छथिन छिट्टा का छिट्टा आम आने ए मालिक, मालिक अगर अमीर रहते रहतै त हमरा की कहै छै पाई पकड़बै कि नहीं पकड़बै? नहीं हमरा पूरा चाही। आय पूरा चाही, नहीं तो हम आइ देखा देबो आप। एक नंबर के खटमाना छी अहाँ, एक हाय भ गेलो हम 1 किलो एक नंबर के खटमाना छी अहाँ। बात किया न बुझै छै गरीब आदमी के? रे तू हमरा कभी रे, तू हमरा पर, हमरा पर बात की, हमरा पर बात मारब लम पर हम केहन छथिन जे दाइ के दाइ अहाँ करू देखले एना किला करै छै या चुप रे चुप के एना खौ केना भेलै हन हां? ए आ फरिया लगो रे, की बुझै छी हमरा? हां की बुझै छी? आम आदमी छी अहाँ। है सुनथिन ने के गो हिनकर रुपैया भेलनि? हे बाजू नै अहाँ, चुप अहाँ, चुप। कते गरीब आदमी के टाय टाय नहीं बजने हाथ छथिन 20 गो 20 गो का। हां आ रहते त दो नहीं देखिए बजनी हन त एक चाटा पीठी पर मार पे। हे सुनथी ना पहले की कह रहलियै कनी। हे चुप चुप धाले लपड़ मारो के हम एक बार मार लिया से लाश शर्म नहीं लागे। ठीक है घमंड छै अपने पास त ये की बुझै छ। हां ए यहाँ माली आई जमीन पर से भागू यहां के बुझलिए कि रुकू नहीं ने बाबा कै गो रुपया भाव बड़का बढ़ गेलै हां कत भागू कत रे ए हला हम पाइ ला लिया कै गो भेल पाइ के बात है त पाइ दै छी अखनी यहां लिया लाओ बुआ 15 15 गो लाओ। चलू 30 गो रुपया भेल लिया आप छिए खुश है। सुनू बौआ ढोरबा बौआ चलू हमर जमीन ओहिना पड़ल छै ओतऽ अहाँ पेठिया लगाम। चलू कनिया अहाँके खुशी है तऽ अहाँ पैसा 2 पैसा 4 पैसा देम आ नहीं खुशी है तऽ नहीं देम। चलू कनिया ओतऽ पेठिया कतऽ चल रहा है। हां कतऽ चल रहा है दोसरा जगह दोसरा हटिया में अपन लगाब हमरा जमीन पर जा रहल छै पेठिया लगबै ले। आइ ल लेलियो तऽ ल लेलियो काल्हि खुना नहीं हो देबी तऽ चलते लगा। नहीं नहीं हम एहन काज नहीं करै छी अहाँके व्यवहार ठीक बात नहीं है बुझलहुँ कि नहीं। कखनो यहाँ पाइ के कारण अहाँ ठोठिया दै छियै हैं आई बेचारी के माय बैठलियै ना कनिया के बेइज्जती केलियै हन ताहि दुआरे अहाँके जमीन पर हम हटिया नहीं लगायब। खैर छोड़ ई सब बात छोड़ लगा लगा आज से लगा। चलू कनिया चलू कोई बात नहीं रहू एकरा बात में। चलू हम अहाँके बात में नहीं आबै वाला छी हमरा दिया एक दिन रखतो दोसर दिन बेला देतो आ न रे जा जा तैयो नहीं हम अहाँके जमीन पर थूके ले बुझलहुँ कि नहीं थूक देलहुँ अहाँके जमीन पर। चलू बौआ बाप रे बाप केहन कथी के घमंडी लागल छलै सर बाटी लोसलै छलै। चल तोरी बा सब जमीन के खाली कऽ देलकै तुरंते भागि गेलै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अरे तामस पीत के हन होइ छै। देखियौ तामस पीत के लिए आ देखियौ जो हटिया बजरिया लागै छलै सेहो चौपट भऽ गेलै। अरे जैसे 10 टका रुपैआ कमाइ छलियै सबटा चौपट भऽ गेलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी हमरा जकाँ तामस पीत नहि करब। अरे ओहिसे की हेतै 2 टका रुपैआ के घाटे हैत नफा कहियो नहीं हैत। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू। हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी। हाँ रे ढोरबा।